जे छै हर जगह जे छै छै। तऽ पंडित जी, अहाँ प्रथम पूजा जे दुर्गा जी के आइ छियै, आइ कलशस्थापन छियै, तऽ ताहिके उपरांत अहाँ की कहैके चाहबै और केना पूजा विधि विधि करल जाय, ताहि दुआरे अहाँ अपन शब्दमे दू शब्द कहियौ जे लोक सबके। आइसँ अहाँ अपना सब शुरू करै छियै, तऽ आइ प्रथम पूजा छियै और माननीय पूजगर जे छथिन हमर सबके कुशल किशोर जी आइ अहाँ सबके प्रथम पूजा के बारे में दू लाइन बतेतै और एहिके साथ साथ हर दिन हर पूजा विधि और पूजा के बारे में अहाँके बतेतै। सबसँ पहिले नवरात्रा जे छै माँ के 9टा रूप के पूजा होइ छै। ताहि आइ प्रथम शैलपुत्री, प्रथम हुनकर जे रूप छनि ओ शैलपुत्री के छनि। कहल जाइ छै जे माँ पार्वती जे छै, माँ पार्वती के जे छै 9टा रूप छनि। जे पार्वती छथिन नवरात्रा में 9 दिन के लेल जे छै से पृथ्वी पर अपन अपन नैहर अबै छथिन, शैलपुत्री छथिन, हिमालय के पुत्री छथिन। 9 दिन के साल में जे छै 9 दिन के लेल होइ छै पृथ्वी पर अपन सासुर अबै छथिन। तऽ हुनका जे छै 9टा रूप के जे छै पृथ्वीवासी जे छै मनोकामना पूर्ति है श्रद्धा भाव सबटा 9 रूप के पूजा करै छै। प्रथम हुनकर रूप छनि शैलपुत्री। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमाता षष्ठं कात्यायनी च सप्तमं कालरात्रि महागौरी चाष्टमे नवम सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता। ई 9टा दुर्गा के 9टा रूप छनि। एहि 9टा रूप के जे पूजा करैया ओ बिल्कुल एहि संसार में निर्भय भऽ के रहैया। कोनो तरह के जे भूत पिशाच डाकिनी साकिनी कोनो तरह के जे छै हुनका कष्ट नहि छनि, शरीर स्वस्थ रहै छनि, कोनो तरहक बाधा विघ्न जे छै हुनका जे छै संपर्क नहि होइ छै।